कथी चाहै छी से कह तऽ हमरा। तोरा मुँह से भजन भाव शोभा नहि दैया। ए, लडुआ लडुआ रे। कैला यार डिरिया छा, हम भनसा करै छी। केहन बर गे, कनिका देखी भनसा कथी मरलै कि जरलै, मरकी वाला पिंगला कथी भेलै, मर गेलै कि कथी भऽ गेलै ई एकरा? कैला रख के किया छा? आइ रौ, तोरा बजै छी तऽ सुनै नहि दै छौ, छिड़ियाइत रहै छ। अनेको बात है। हमरा घरे मेहमान आबऽ वाला है, भनसा बनबै छी बुझला? तोरा जकाँ नहि छोड़ना छुची बैठक। तोरा 2 मिनट बात करऽ में की जाइ छौ? आँय? बाजा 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 कोना ई कोन तरीका भेलै जा तऽ तरीका मरीका हमरा नहि सिखाबऽ से कोइ नहि छै। हाँ, की बात है से कह। यौ। हाँ। कतौ लड़की सब देखल नहि छौ? कैला, तोहर बेटा बियाह करऽ चाही से? रौ की कहियौ, इहे बात तऽ छोरा मानिए नहि रहल छै बियाह करे। एना कर, हमरे गोद लऽ ले, हम ही तोहर संपत्ति देख देबह आ मरबा जे तऽ मुखबाती देखा देबह। जो भगला की ने? हाँ तऽ मने बात नहि होता। आइ हो कनिको सोचै छह, काकी मरि गेल, एके गो बेटा है आ घर में एगो नौकरवा पठरू के रखने छा। आँय, बियाह कर लेबा जल्दी से बेटा के तऽ नहि होता? अरे छौड़ा माने तब ने, तो सफा इनकार करे छै, हम करबे नहि करबै। आइडिया दियो। हाँ, कह ना। कनी आबा। एके बात। सही बात कहला तू। हाँ। सही बात। होतै ने? वएह अबै हो। अबे शांत रह, हमरा नहि गरियो। 5 साल के ओकरा से जेठ छी आ घर में भरल धिया पुता है, ओकरा देखी। बबुआ। हाँ। चिकन बाइक लगै हो। तोरो हो से? रे बौआ, हमरा जे स्कूटी है कि ना पूछ बाप के, कते बाजी चला के घुमा दे। रे निया। तू कैला आबै छमा घर कहत? रे कैला नहीं हुए, कैला नहीं, भरि दिन हमर संग साथी उहे रहै छै, इहे हमर पड़ोसिया ने बेटा बुझाइ छै आ तू तऽ की कहियो। हाँ तऽ सब संपत्ति ओकरे नाम कऽ दह ना। हम कहलियै काका के नहीं करै। आ चुप रहो। ऐ निकाल निकाल से। मालिक मालिक मालिक, खाना कथी बनाओ? अरे साहब, सब दिन तोरा हम कहियौ आँय रह, तोरा हम सब दिन के एक एकटा लिस्ट बना दू, जे हेतौ से पका। होतै हो सार बुढ़वा, हमरा लेवल से ई चूल्हा धरि दे तब ने बनबे में बढ़िया हेतै। हमरा से ऊपर धके हे बनेने पुगे छी हाय, ताहि दुआरे कुर्सी पर कुर्सी जोड़ के बनबऽ पड़ै हमरा तरकारियो कटा। आब हमरा कह, तू बियाह करबे कि नहि? एकेटा बात तोरा कते दिन कहियो, अभी तक हम बियाह शादी नहीं करबो तो नहीं करबो। नहीं करबे ने? नहीं। तो हमरो बात तू सुन ले, सबटा संपत्ति हम मंदिर के नाम कह देबौ, अपना जाके हम गंगा स्नान कऽ लेब। ए तोरा डेरेला से हम डेरा जबो, जा कऽ दो जा। बौआ, तू गलत फहमी में छे, बुझला कि नहीं? एहि बाजी जे तू नहीं करबा बियाह तो हम पक्का दान कऽ देबौ ले। अरे बात करै सुनलियौ बड़ी काल से टेंशन में है बुढ़वा, कौन ले? टेंशन में ऊ है कि टेंशन हमरा दै से बात कहत? तोरा टेंशन कथी के रे? मरद नहीं छे? हमरा देख त, धनमा ढुनमी, 3 गो बेटी 4 गो बेटा भी है। हाँ, आ तोरा शौक नहीं लगे एगो धिया पुता दिए काका के कोरा ने? हम कहाँ कहै छी हम बियाह नहीं करबै, लेकिन अभी ता नहीं करऽ चाही, 4-5 साल में टाइम चाही। हाँ, मर जेबा तो काका तब जा तू दान कहिए दहो। हम करबे करबै। हाँ कह दहो, छोड़ दहो, नहीं हम बात बुझा वाला नहीं छोड़बै बाजी। रेशमा, अभी तो रुक, पहिने अम्मा के जाके कह दही, फिर बाद में कुछ भऽ जेतौ तब एकरा तऽ हम बाप से भेंट करेबै। अम्मा, अम्मा! के एते चिचियाइए कथी भेलैए ए एमहर आता। अम्मा कतबो मारै छी ओहि छौरी के तऽ बात नहि बुझि रहल है। जो ओकरा पकड़ के घिसिया के लेने आ। खाली ओहि छौरी के जिम्मा हमरा पर लगा दियौ तब देखियौ हम ओकरा धंधा पर लगेबै। तो पहले तो लाना ओकरा। बात नहीं बुझते एहिठमन कथी भोज खाइ लए आयल है। देखियौ बाबू, ई कड़ा से बोलै छै आ हम लूज से बोलै छै। हमरा जाय दियौ ने, अपने बात मानि लेब। कथी महकल? नहीं, बड गाँव के है, नाक फाड़ने जाइ है। बात कैला नहीं मानै छी? हैं? घर जेबै? सुन, ये तोहर अब घर है, बिल्लो रानी के कोठा, सारा जिंदगी एहिठाम रह पड़तौ, बुझलही ना? हैं? कतऽ जेबै यार तू? घरे नहीं होतौ जेनाइ। जे कहै हो रेशमा ओकर कहल कर, बुझलही? आ नहि करबे रेशमा सॉरी धिपा के एकरा दागि दे। गे केना मारे हे आ क्या नहीं दर्दी से कहता धिया पुता के कहीं मना मार के। बेसी बज तू कह दियो अम्मा के। नहीं कर, मुंह बंद करके रख। अच्छा बंद कर दे। या का जो तो ये ना तो अपने घिचबे। ए सॉरी धिपा का नीक सदा बात नहीं बुझते। कथी महकल है? ना गाम गाम करी त मुँह कैला ना चमकाबै छै। अहाँके की भेल? नहीं कथी। ले नहीं कथी, हम ऑलरेडी टेंशन में छी और अहूँ टेंशन में छी। माँ खराब घर में रह के मन नहीं करी हमरा। अहाँके कथी भेल? भगवान, कम से कम अहाँ ठीक रहू ना। हम ओनी कतबो टेंशन में रहै छी घर में, अहाँ लग छी तऽ हम खुश भऽ जाइ छी, निमन रहै छी, फ्रेश भऽ जाइ छी। और अहाँ केहन मुँह देख के की होतै हमरा कहू? नहीं बात होइ छै। उहे तऽ अहाँ टेंशन नहि रहू आ जते अहाँ घर के टेंशन है सब हमरा सुनाउ, हमरा आबि के कहू, हमरा टेंशन दू। हम अहाँके टेंशन नहीं दिया चाहै छियै, लेकिन की करू हम? की करू? अहाँ तऽ सब हमरा लाइफ के फ्रेश भऽ जाइ छी। आँय हम कथी करू कहू ना, कथी करू? चलि जाउ दोसर लग। नहीं, एहन बात नहीं बाजू बाबू। देखू एकटा हमर हंसी खुशी सब चीज वही छी। अहाँके पता है ना कि हमरा से कते प्यार करै छी, बस कनिका ऑफ भऽ जाइ छी हम की। आ एहन बात नहीं करब आइ दिन के बाद, बुझलियै? दोसर आदमी के नाम लेली ना तऽ ठीक नहीं हैत। दोसर के नाम लेली तऽ पीत लहरल नहीं? तऽ पीत नहीं लहरतै रे। हम अहाँ से प्यार कर छी, अहाँ हमर जाने मन छी, हम अहाँ से शादी करऽ वाला छी, आ तब अहाँ दोसर आदमी के नाम लेबै, बर्दाश्त होतै हमरा? सॉरी, अब केकरो नाम नहीं लेब। सच में? अब तो जाने मन कतौ जेबी घूमऽ? पहिने ई बात कहू, घर के कोन टेंशन छल अहाँके? की आब सुनऽ चाहै छी? हाँ कहू। रे सुना के हम अहाँके टेंशन नहीं दिअ चाहै छी। कहू ना। तऽ सुनू, बाबू कही है कि जल्दी से जल्दी शादी कर ले। आ यदि शादी जे नहीं करबे ना तो सब धन संपत्ति मंदिर में दान कर देबै। आँय? कथी? जे कहलिए से है। कथी कथी कहै छी? ओते धन संपत्ति मंदिर में दान कर देतै? अरे वही बात के तो टेंशन ही हमरा। आ शादी नहीं करबै तो कुछो नहीं हाथ लगतै। है सुनू ने, कोनो टेंशन नहीं रहतै, खाली अपना दुरानी जे शादी कर लेबै ना तो पूरा धन संपत्तियो बचि जेतै और हमरा अहाँके प्यारो सक्सेस भऽ जेतै। नहीं, हम अभी शादी उदी नहीं करब। कैला? ओनाहिते। ओनाहिते कोनो कारण तऽ होती ना। अहाँ कहू, हमरा से शादी केला नहि करऽ चाहै छी? नहीं, कोनो कारण नहीं। अभी सुनू ना, अरे कहाँ के उन्हीं उन्हीं बुढ़वा टेंशन दही, शादी केला नहीं करऽ चाही हमरा से, से समझ में नहीं अभी हमरा कथी करू। आइयो के दिन बड़ा खराब है, कतौ निकली छी ना त ई बुढ़वा। अरे दुतिया के चान भेलै नौकरी गे माय की न दुगो बकरी, दुतिया के चान। आय हो लडुआ भैया। हाँ। आइ बाध नहीं जेब? रे हमरा घास छीते है, पतो छियै नहि लेने कैला जा। देख न बकी लागी हमहूँ छी घास काट के लाबि देने, आ तैयो बुढ़वा हमरा जबरदस्ती पठा रहल है। मोरकी वाला हेबे करते हने, ककरो बैठल नहीं देखल चाही, तो काम कैला ओहन करै छै से। आब करिए की, मजबूरी है ताहि दुआरे करै छी। नहीं कर, ई कान से सुन, कान से निकाल। ये पायलटो चल जाइ छै तऽ बड खोखियाइत रहे बुढ़वा। रे रे एनिया था। की भेलो? एनिया। कह ना। आय रे बियाह कऽ लेबही तऽ नहि होत? बियाह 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 के बाद से ना हम पाइ गेल छी, दिमाग खराब कर जब देखिए कहिया बियाह करबी, कहिया बियाह करबी। कथी से पाइ गेल? आय बुढ़वा मरि जेतौ से निमन बा? आय भरि दिना तऽ छिछियाइत रहै छै बुढ़वा, अकेले बैठ कऽ फकरैत रहै, रे लडुआ रे लडुआ, परेशान भऽ जाइ छी। आ बियाह करबे, कनिया रहतै, पोता पोती रहतै, ओकरो घर ठीक लगतै। ए बुझि गेलियै हम सब बात। कथी? हमरा बाबू के तू ही चढ़ेने ना? ए हम कहला चढ़ेबै, ओहन बातो नहि बात छै। पहिले कहाँ कहै छलै ना, हमेशा कतौ सब छै बियाह कर, नहीं तऽ धन संपत्ति पूरा दान कर देबो, दान कर देबो। तऽ कथी पूछी तऽ? हाँ हो छोटका मालिक, तोर बाप साचे बोल छलग कि जमीन जथा सब दान करबे मंदिर राउत में जाके। हमहूँ सुनलियै ना, तै पर ना कहलियै। तोरा सब मुहे लगबा के बुझला ना? कैला? एक नंबर के मुंगी आवाज छतो। ए मोगियाबा कबे जीव पकड़ के खींच लेबो, अपने कुमार ठेला छै से जानै छी। हमरा हाँ? चाही। रे जिंदगी भर बियाह नहि होत तबे ना रहि जेबे त दाढ़ी कटबै छै। हे कत कथी हम घिनायल छी, हमरा मुंह में कथी लागल है? तोरा हम टोकलियो। हाँ, तो एना एना कैला केले है, एना एना करऽ के मतलब घर कथी के भेलै? बर्बाद तू ही कर रहल छा। ना तो बर्बाद करै छै बुढ़वा के जिंदगी आ हमर टोला। बियाह शादी करबे हमर जिंदगी बर्बाद होते ना। हाँ, जिंदगी बर्बाद होइया मरकी वाला कोही के, चलि जाओ ओहिना बेकारे जीवे है, मर जीते तब ठीक रहिते ना। भैया हाँ। दोसर के ज्ञान देबह तऽ तोरा बढ़िया बात रहत, आ एकरा ज्ञान देबह एना कर, खाइ लए जे देबही ना तऽ एते नून धऽ दही, आ बजतौ तऽ हमरा बजैया ओते थकुचि दे। बरमैन मारे ही तऽ मारि खा कऽ तोरे एहन कुत्ता काम करै, हम सब काम करबै। जाइ छी हम बात। जो।